दोस्त अहाँ सब केना छी? हम दिल से आशा करै छी कि अहाँ सब अच्छा हेबै। तऽ आइ जा रहल छी हमरा आरके नहाय लए। जे देखै छियै बहुते ओ कट्टी करै छै साइड आरमे, तऽ जा रहल छी नहाय लए। आइ कनि खतरा खतरो यऽ, किएकि आइ धारमे बहुते ज्यादा पानि यऽ। फर्स्ट ब्लॉगमे बनेने रहौं तऽ पानि कम रहए, बहुते ज्यादा कम रहए। आइ फुल यऽ से बनल रहू ब्लॉगमे, हम देखा दै छी। तऽ अभी फिलहालमे देखियौ रोडके बैकग्राउंड सब देखियौ कते अच्छा छै, जे एते आदमी हमरा आरके छी। देखियौ आब एहिमे से ई तऽ हमरा नहि पता यऽ कते आदमी नहायत, किया नहि नहायत। देखियौ ई सब बैकग्राउंड छी, अगिला बैकग्राउंड छी। आओर चलू हम देखबै छी आओर आगाँ देखै छियै ई सब खेत भेल। देखियौ ई सब धिया पुता सब धिया कुदकैया। आ ई लौंडा के तऽ चिन्हते हेबै, ई सब को पैसा बर्बाद बहन चोद लऽ लिअ। एते आदमी छी हमरा आरके जा रहल छी धार नहाय लए। देखियौ ई सब रोड के साइड मे एहन यऽ। आ स्कूल के तऽ अहाँ जानते हेबै, चलू हम पास से देखा दै छी। एकदम खतरनाक स्कूल यऽ। अहाँ सब मतलब जकरा फुल फॉर्म मतलब नाम मतलब फुल अगर मतलब याद हैत तऽ कमेंट में बता देब, हमरा नहीं माने पता यऽ। ये सब अभी चल जगह नाम फिलहाल हम मुझे पता क्या हैत। पता, मुझसे पूछे जा रही है बार बार। हमरा नहीं पता यऽ। देखियौ फील्ड छी मतलब आ ई एकदम रईस आदमी आरके पोखरि छी। से सब तऽ अहाँ आरके हम बारम्बार कहि रहल छी, से सब देखियौ। आ ई स्कूल भेल। चलू और हम आगाँ बढ़ू तऽ देखियौ फेर नेक्स्ट ब्लॉग में से हम महार पाबि गेलहुँ। देखियौ महार तऽ अहाँ सब देखलियै, देखलियै तऽ फेर एक बेर आओर देखलियै। देखियौ आ ओ हमर चौक रहल, ओ चौक भऽ गेल छै, जा रहल छी आगाँ। चलू बनल रहू ब्लॉग और हम आगाँ चौक पर जाइ छी तब देखबै छी, पहुँच देखबै छी और हम बतबै छी। चौक छी से तऽ अहाँ सब देखलियै हेबै। आ ई जे ट्रैक्टर अबैया ई ड्राइवर एते कॉन्फिडेंस में यऽ, देखै छियै एकदम चला दैया। आ जे भी बैठब एकरा ट्रैक्टर पर तऽ कनि समझै के पहिलिये फोन करि कऽ कहि देबै गार्जियन के, मतलब जे होइ छै ओकर गार्जियन सब, तऽ पहिलिये फोन करि कऽ कहि देबै जे हम आयब कि नहि आयब, ओ सब कहि देबै। एहि दुआरे ई एते रफ चलबै छै ने गाड़ी से मत पूछू। पहिले तऽ पहिलुका सब आब बहुते कम ठीक ठाक चलबैया ने, पहिले जे चलबै रहए एते रफ चलबै रहए ने मत पूछू। हम जे बैठै छी ने तऽ मतलब बुझाइत रहैया जे हम एबै कि रहबै कि नहि रहबै, ओहो नहि हम कहि सकै छी यार। एते कॉन्फिडेंस कॉन्फिडेंस रहै छै। फिलहाल में चलू और हम आगाँ बढ़ू। देखियौ ई सब तऽ देखै लए ने जा रहल छी ने, एकदम मस्ती करिते जाइए, कखनो ओ मारैए, कखनो ई करैए, सामान करैए। देखियौ ई हमरा गाँवके गैरेज भेल जे धोइके काम करै छै। देखै छियै, देखियौ ओ कुछ कहि रहल यऽ। देखै छियै कते उखट्टी करै छै, देखै छियै ओंगरा आरके उखट्टी करै छै। देखियौ गाड़ी धोइया बजैया, कहै छै वीडियो करे तऽ बनबैया। तऽ चलू बनल रहू ब्लॉग में। और पहुँच गेलहुँ जतऽसँ कट मारैके छै ओतऽ पहुँच गेलहुँ। तऽ देखियौ एतैसँ मतलब हमरा रिटर्न लैके छै एहि साइड। ई जे रोड यऽ ई तऽ चलि जाइए बहुते दूर, हम तऽ बतेने रहूँ कोनो ब्लॉगमे बतेने रहूँ, एते याद नहि यऽ कोन ब्लॉगमे बतेने रहूँ। आ ई देखियौ ई रोड शहर जा सकै छियै, जाहिमे इहो बारेमे हम बतेने रहूँ, सेकेंड फर्स्टे ब्लॉगमे बतेने रहूँ। वएह देने जा रहल छी। फिलहालमे तऽ पानि जेना रहए तेना घटि गेल बहुते ज्यादा। तऽ आब हमरा आरके बुझाइए पहुँच गेलहुँ, लागि रहल यऽ हमरा कि हम पहुँच गेलहुँ। देखै छियै उखट्टी आर बड्ड करैए ने, ई सब कनि अच्छा हमरा बुझाइए जे अच्छा अच्छा नहि लगैत हैत, सब कनि एडजस्ट कऽ लेब। आब बुझै छियै धिया पुता सब छै तऽ उखट्टी तऽ करबे करबै, आब उखट्टी करबे बच्चा करबै। बहुत ज्यादा क्यूट है, बहुत ज्यादा फिलहाल में देखियौ तऽ देखियौ मतलब एहन टाइप के मार दूंगा मैं धार। पहिल फर्स्ट फर्स्ट मतलब फर्स्ट ब्लॉग से ज्यादा पानि यऽ नर, काल्हि खुमा शाममे इहो से ज्यादा रहए और अच्छा रहए। देखियौ और फूल रहत पानि तब तऽ और मजा आयत, मगर फूल नहीं यऽ की कहब। देखियौ हमरा आर तऽ पहुँच गेलहुँ। आबिते आबिते छोड़ा के देखियौ की भेल छै, कहि रहल छै जे हम नहेबे नहि करबै, पता नहि की भऽ गेलै। हम नहेबे ने भाई साहब, झूठ के बाजै छै वीडियो बनाबै खातिर। देखियौ आब कहि रहलियै जे देख तो कैसे शर्मा रहा है। देखै छियै ने तऽ अहाँ सब देखे लेलियै जे हमरा आरके पहुँच गेलहुँ। तऽ पानि ओहि फर्स्ट ब्लॉगसँ कनि ज्यादा यऽ तऽ कनि डर बुझाइए। लड़का सब जे आयल यऽ कॉन्फिडेंस दैए जे एकदम हम कुदबै तऽ हम कुदबै, वएहसँ हमरो कॉन्फिडेंस आबि गेल जे हमहूँ कुदबै। जब सब कुदि रहल छै तऽ हमरा कुदैमे की यऽ। तऽ बनल रहू ब्लॉगमे, हम देखबै छी। तऽ हम तऽ फिलहालमे नहा ली कि नहि नहाउ अहाँ सब? हँ तऽ मोन होइए नहा लैके, एहि दुआरे गर्मी नहि यऽ ने। मोन होइए नहा लैके, तऽ बनल रहू, नहा लै छी कनि, देखै छी, देखै छियै से अहाँ सब देखे रहल छियै। देखियौ कूदैके लेल एकदम तैयार छै लौंडा सब, देखियौ कपड़ा खोलि कऽ तैयार यऽ। देखै छियै पानि देख लियौ कते गन्दा छै, देखियौ सर देखियौ ओ चिमनी छै जे हम देखेने रहौ ब्लॉग आरमे, से हम बताइए देलहुँ। एक दिन ब्लॉग बना देब चिमनी पर, चिमनी पर नहि बनेलहुँ। देखै छियै ई सब धार भेल जे फर्स्ट ब्लॉग से कनि ज्यादा पानि यऽ, देखियौ एहन टाइपके पानि छै, देखै छियै तऽ बहुते अच्छा लगैए। अहाँ सबके केना लगैए जे कमेंटमे बता देब। चलू आब हमरा आरके नहाय छी तऽ देखबै छी। देखियौ दोस्त ई अपन कास्टके नाम लिखैए जेकि गलत छै, नहि हेबाक चाही। केओ दोसर कास्ट, केओ कास्ट जे कास्ट लिखै छै गलत छै, कास्ट आर नहि हेबाक चाही, भेदभाव किछु नहि, सब एक छै। देखै छियै एगो खट्टी करि रहल यऽ, ओ खट्टी करि रहल यऽ, थाली आर थाली आर फेकैए। देखै छियै ओ खट्टी खट्टी करैए, थाली आर फेकैए। देखियौ लौंडा सब केओ बैठल यऽ, बैठल यऽ, केओ घुमि रहल यऽ, नहाय लए आयल रहए नगर। देखियौ केओ घुमि रहल यऽ, केओ एहि लौंडाके देखियौ ई हमरा थाल लगा, हमरा थाल लगा देलक पीछामे। देखै छियै नहाय मतलब थाल लऽ कऽ खेलाइए थालमे, पता नहि थालमे ओकरा केना नीक लगैए, हमरा तऽ बोरिंग बुझाइए। तऽ हमरा आरके कनि देर तऽ बैठेके विचारमे रहए, जबरदस्ती एक आदमीके धकेल देलक। देखियौ एक आदमी जबरदस्ती मतलब अभी नहायके मूडमे नहि रहए, मतलब कनि रहिके नहाता, तबो जबरदस्ती धकेल देलक। तऽ देखियौ जबरदस्ती धकेल देलक तऽ हे देखियौ की कहि रहल यऽ ओ, की कहाँ लिख रहल यऽ। देखियौ देखै छियै थालमे जे केओ कमेंटमे अगर किछु कहै लए चाहै छै तऽ कमेंटमे बता देबै। देखियौ आधा घंटासँ नहाइए लड़का सब, हम तऽ अभी नहि नहा लेलहुँ, ताहि दुआरे बजबो करै छी जे या नहाय लए। हम तऽ अभी ब्लॉग बनबै छी तऽ आब हमहूँ जायब नहाय लए, तब हम देखबै छी। देखियौ अभी नहा रहलियै, आधा घंटासँ नहाइए, देखै छियै एकदम मस्तीसँ नहा रहलियै। पानिओ ज्यादा यऽ फर्स्ट ब्लॉगमे से ज्यादा यऽ, देखै छियै। देखियौ नहाय छै, देखियौ लड़काके मारै छै, देखियौ ओहो मारै छै, ओकरो ओहो आर मारै छै, सब देखै छियै। ई गलत बात छै, आँखिमे पड़ि जेतै, गलत बात छै। देखै छियै माटि फेका फेका करियौ ने, गलत बात छै। आब हम जा रहल छी, देखै छियै। तऽ अहाँ सब एबै नहाय लए तऽ आबि सकै छी, झकास ठण्डा पानि बहुत रहै छै यौ, नहायमे मजा आबै छै। आओर कनि ज्यादा पानि रहतै तऽ आओर मजा आबै, मगर फिलहालमे ओतने पानि छै तबो नहा लिअ। देखै छियै तऽ लड़का खड़ा है, ओकरा कहै छै मार, ई सब नहा रहल छै, देखै छियै नहा रहल छै। आब हम ई भेल दही जे भोज आरमे यूज होइए, हमरा गाँवमे जब भोज होइए तऽ इएह आरमे से लऽ जाइए, आ इएहमे से लऽ जाइए। देखियौ ब्लॉग बने रे अभी नहि, गधा छी मोबाइल। देखियौ देखै छियै ई सब दही भेल हमरा गाँवमे जे यूज होइए भोज आरमे जे होइए। इहो लड़का के देखियौ ओकरो एठिन भोज भेल रहए तऽ ओतय से लऽ गेल रहए। तुम्हें कैसे पता चला? बिन पूछले तुम्हें कैसे पता चला कि मैं कौन हूँ? दही छी, हम कहै लए चाहै छी जकर ई दही छी, देखै छियै ई दही जकर छी, जकर ई दही छी ओ एकरा किछु कहब, कियाकि बिन पूछले दही लऽ के चलि गेल। दही जे हल्ला हुल्ली कते करैए, मोबाइलो पर पड़तै। देखियौ मोबाइल पर फिलहालमे पड़िए गेल हैत। पागल छै चुतिया नहि ने छी रौ तोरा आरके माधव। 2000 years later. कियो एते खट्टी करलक जे मत पूछू, हमरा तऽ गुस्सो भऽ गेल रहौ, कियाकि माटि एते फेकल गेल जे देखै छियै फेस पर तऽ पड़बे करल, प्लस मोबाइलो पड़ि गेल, प्लस माइक लऽ कऽ कुदि गेलहुँ धारमे। आ पता नहि फिलहालमे माइक खराब भऽ गेल यऽ, आवाज अबैए कि नहि अबैए ओहो हमरा नहि पता यऽ। तऽ फिलहालमे देखियौ केना सब नहाय छै, नहाय लए आयल छै तऽ नहाते ने यौ, ई आर माटि आर फेकम फेका करै छै। देखै छियै, देखै छियै केना केना माटि फेकै छै, देखियौ। आ तेनाहिते करैत करैत हम ब्लॉग बनबै रहियै, मोबाइलो फेकऽ लगलै, जे मोबाइलमे तऽ पड़बे करल, पता नहि फिंगर खराब भऽ गेल, अथी हँ फिंगर खराब भऽ गेल। आ माइक लऽ कऽ हमे गुस्सा आयल, हम माइक लऽ कऽ कूदि गेलियै धारमे। देखै छियै एनाहिते हमहूँ कूदि गेलियै। माइक तऽ पूरे बढ़िआँसँ भीज गेल। आ पता नहि चलैवला कंडीशनमे यऽ कि अभी कि नहि यऽ, ओहो नहि हमरा पता यऽ। तऽ फिलहालमे बनल रहू, आब हमहूँ नहा लै छी। देखियौ, हमर फेस तऽ देखबे करलियै, कते बना देने छै बहुत। तऽ फिलहालमे बनल रहू ब्लॉगमे, तऽ हम आगाँ देखबै छी नहेलाके बाद। तऽ हमहूँ जाइ छी नहाय लए आब। तऽ नहेलाके बाद फेर अबै छी तऽ बनबै छी ब्लॉगमे। तऽ तब तक बनल रहू ब्लॉगमे, ताबे नहा लै छी। ठीक छै, बनल रहू, तब ताबे नहा लै छी। चीज पता यऽ, हमरा आरके नहाय मतलब अहाँ सब कहि देबै जे देखियौ कोन तरीका छै नहायमे। बिहार छी यौ दोस्त, बिहारमे ई सब कॉमन गप छै यार। नहायमे ई सब जे मतलब एन्जॉय आब फेर कहिया लेबै? ई सब शहरमे नहि लऽ सकै छी। ई सब खास करिके मधुबनी जिलामे ई सब ज्यादातर होइए। हमरा आरके तऽ बहुते पसन्द यऽ ई सब एना नहायमे। अहाँ सबके केना लगैए, कमेंटमे बता देब। हाँ, तऽ फिलहालमे ई सब एना नहायमे बहुते अच्छा लगैए। कनि एहिमे रिस्क ई भऽ जाइए, मोबाइल तोबाइल जेना थाली आर पड़ि गेल तऽ मोबाइल खराब भऽ जायत, जेना अभी फिंगर खराब भेल, बैग खराब भेल। तऽ बनल रहू ब्लॉगमे आओर हम नहाय छी तऽ देखबै छी। देखै छी। दोस्त, अहाँ कहैत हेबै हम कतऽसँ आबि गेलियै। तऽ हमर डायरेक्टर साहब जे यऽ, ओ वीडियोके एंड केनाइ बिसरि गेलै, तऽ एंड हम कऽ दै छी। अहाँके वीडियो नीक लगल हैत तऽ like, share, subscribe and comment कऽ देबै। तब तकके लिए मिलै छी नया वीडियोमे, मतलब जल्दी ही मिलै छी नया वीडियोमे। तब तकके लिए बाय बाय।